भाई के कते व्यस्त रहे है फोन करै छी तऽ फोन उठबै है आ ने फोन करे है आ जा चुका घर ही देखबै छियै। भाई एक दिन लड़ू लैली कि नहीं लैली चुटी केना चल गोर लगै छी। ए खुशी रहू, बहुत दिन बाद अइली बौआ। हाँ। ए सब दिन आबऽ पड़े है ना, बुझली अखन जमाई नहीं भेल छी, होय वाला छी, लेकिन तैयो तो बेटा सामान भेली ना। हाँ। कल लवली कहाँ है? लवली? हाँ। देखियो हमरा से बेसी जानकारी लवली के अहाँ के रहे, हमरा से पूछबा। हम फोन करी तऽ फोने ने लगे। ये अथी हेतै चार्ज नहीं होते, कहूँ कतौ गेल हेतै घूमो माँ, कह देबै छोटू जमाई आयल छलै। हल्ला करू ना मम्मी जी, लवली तऽ कहू पटना तऽ नहि हेतै, चलि गेल ने, गाँव घर में हेतै ने। केना जेतै लवली? गे गे अंगना में छै गे, चोटी बड़ चढ़ै है देखू ना। तऽ ओहि लौर लऽ धऽ देने छी ताहि दुआरे तऽ आओर चढ़ै। लरू के चुट्टी से हटावला दैले छी। गे लवली, ई तऽ हमर प्राण खा जेतै, की जाने गेलियै। कथी भेलो? या तो है, हम कहली नहीं है। देखी ना छोटू जमाई के कथी बात करके जो ना चाय पानी पूछी जो। कथी बात करबै? चलू ना हर जाइ छी, बात करबै ने। ये या चाय बना दै छियै। हाँ चाय पानी आ बातचीत कथी हो से कह ले। अहाँ कतऽ छलियै बिजी भेल ये? कहाँ कतऽ छलियै हम बिजी? हम ओते खान से फोन लगबै छियै, बिजिए बिजिए बतबै छियै। उ साथी के फोन आयल छल। साथी के पर हम अहाँ से हमरा जरूरी बात करके खेत ला जल्दी से आ, बुझलियै ने? होतै गे माय गे, ओकरा कथी भेलै खेत ला आबै जाइ छी देखे पे। कतऽ चलि जाही, ओते बान्हि कऽ रखै तैयो ढील पड़ि जाइ। ए ओकरे धऽ के बैठल रहू अहाँ। धऽ कऽ नहि बाधे, कतबो खेतै तऽ एकर देह फुरेतै। देखियौ तऽ ढील लीप हम सब कथी कहै छी बुझलियै? हँ। शैम्पू से नहा दियौ एक दिन ओकरा। लाउ गे ने शैम्पू लगा दै छियै। आइए। तऽ कहिया? काल्हि नहा देब, छोड़ दियौ। पूरा फेना कहिए। ए, ए, आ? बाबू कतऽ चलि देलियै? हमरा आने बचाउ, अपने टेंशन से दिमाग पागल भेल यार। ए, दिमाग पागल हुए चाक जका घूमै छै। बात पहिले सुन आ तब बुझ। जाइ छी आज सर के पूरा फाइनल गप क के बे आई। ये ये त फाइनल गप कथी फाइनल करै छियै ये? देखियो ना हम आई की क के अबै छियै। की भेलौ आ कहबे तब तू ने। सब नहि बुझबो, हम जाइ छियै, हमरा लेट होए। जा दियौ, जा हाँ, जाइ दियौ, छियै। निकलू। ई बड़- ओकरा ओहिना निकलू निकलू कहि देलियै, कतऽ जाइए कोन क्लियर करतै की करतै बुझबै तब ने। ओकरा केन गेलै 24 घंटा के बाद पर टेंशन नै छै, बस मुंह के लगेतै। छोड़ चलू, काम नै है कोनो। सर भाई टाइम दऽ देलकै अभी तक ला नहि एलै। सब दिन लेट करते रहे आ करते करबे करे है। हाय देखै छियै हम बात करे पूरा फाइनल कल तब हमरो देख। कथी भेलै? कथी भेलै? हाँ। मोबाइल ला तऽ अहाँ। कैला? मोबाइल ला। के माय गे। ई केकर नंबर है? साथी के। कौन साथी के? अब सब चीज हम अहीं के कह दिए। छौड़ा के छौड़ी के? छौड़ा के। ए छौड़ा के? हाँ, हमर मोबाइल लाओ। ए तू हमरा से नहीं बात करके दोसर जगह बात करबी गे? तो साथी जने नहीं करबै। हैं? साथी छौ मेन कि हम छियो मेन? कह आब। साथियो होय है बॉयफ्रेंड होय, बियाह करबै अहाँ जने त अहूँ भेलियै साथियो भेल। हमरा त ई शंका है, बियाह करते हमरा जरे हाँ। आ रासलीला मचौते दोसर कोई जरे। वाह। अरे बंठा ओहने गलत फहमी रखै छै। बंठी रे का गल फुलिया त गाल फुला देबो। तोरा छोड़ देबो, तोरे चक्कर पियाना। तू हमर चक्कर पियाना कभी गए? कहबो न त हैं? छे केहन मुंह देखिन अपन कनी। ए मुंह पर नहीं जो तो सनसन दा। हां कथी हमरा सनसन? 1000 गो उते हमरा ल। एको गो नहीं भाव तो दे तो कोई नहीं है, हमरा पचास हाँ। हजार गो छौड़ा लागले बुझली ही। हां अरे बा 1000 गो हाँ तो कथी तोरा सन सुंदरे सुंदरे बड़का बड़का हमरा जेहन आदमी तोरे जन बंठा। तो नहीं पसंद छले तो तू हमरा से लव के लाके लिया? तो तू कल हमरा पर शक केले रे? तो तू अब शक नहीं करबा, सब दिन तू कल आती बिजी। बिजी नहीं रहते तोरे कह दू सबे बात आब हम। अच्छा ले ई सब छोड़, जब तक तू बाप घर छी ना तब तक अथी नटंकी पसार छी ना त ले इहे लगन में बियाह कर आ चल हमरा घर, तब तो भक्ति सिद्ध करबो। रे करही बात तू हमरा पर शक कर छी, ऊपर से हम तोरा जरे बियाह करबौ आब त उ नहीं हो, तू खोज ले दोसर छौड़ी अपना लागी। तोरा त देख लेबा छौड़ी। ये हमरा पीछा ना तो 1000 गो तोरा जन बंठा से बियाह के करतौ। देखियो लवली हम अहाँ से प्यार करिले तै दुआरे त कहै छी शादी करै ला। आब के बियाह करतौ? देखियो आज जे हमरा से शादी करब नहीं करब ने हाँ। त हम एहि दुनिया में अहाँ हमर मुंह नहीं देखब। त के देखा चाहे है? देखै छियै दोसर के बियाह के गीत होए आ हम चाहे छियै इहो लगन में बियाह क के अपनो गीत गाब। आब नहीं होते कोनो बियाह शादी, आब त सपना नहीं देखब बौआ, आब त हम नहीं करब। हाँ, एना नहीं बाजू लवली। पकड़ू ना हमर हाथ अखन त मारबै एक के भसका नहीं। हाँ, आप तो दिल से प्यार करे छी हाँ, लवली। तो एहि पर शक केलकै प्यार करै छियै जाओ अपन घर नहीं करै छी हमको बियाह हुआ बा- अब की करिए जियो चले दियो छोड़ के भाग गेलै आब हम ई दुनिया में नहीं रहबे हम मरे जेबै हम। Lovely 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 हाँ एक बार ये अपन चेहरा दिखा दो लवली जाए दी दुनिया से जाए लवली लवली की हल्ला करे बाहर में हम अपनी मोहब्बत का इंतहान देंगे गए उठ ना देखी ना क्या हल्ला करे बाहर में लवली गए बाहर क्या लवली क्या छोटू मेहमान लवली कथी गए लवली हां कथी बोल गया एकरा ये उठू ना ये लवली के मार गे ओए ओए ये छोटू मेहमान गए मार गे कथी भेलै आय पी ओए मेहमान के मार गे गए मार गए तो जोर खा लेलकी ये छोटू मेहमान फोन कर रे कर भैया के फोन कर ना गए मार गे माई की खा लेलके के मार गे अनर्थ भ गेलै गा जल्दी कर ने के लाबले ओकरा मार गे हम कथी जवाब देबै फोन कर देलिए कर देलिए। अबै आओ कथी की कोई दुख चलै छै ना केलकै अनर्थ भ गेलै गे माई के दैया रे भाई रे भाई देखो ना ये जोर रे भाई गई माँ ये पिपिया कहै छलै ये पूरा क्लियर कऽ देबै ये तऽ मुँह देखवाला तू एना कैले रे भाई होतै त कथी आगे बेटा गेल छलौ ना कथी भेलैया? कथी कोन बात भेलै से ई कह लेलकै कहि ना वो हमरा पर शक केलकै तऽ हम कहली बियाह नहीं करबो जो नहीं करबो मजाक के लिए मजाक केलकै या नहि ई घोर अनर्थ है हम जाइ छी थाना में कहला दुनू के बनवायब अहाँ सबके चलते हमर भाई चलि गेल दुनिया से अरे मैं हम एकरा से तो बचपने से प्यार करै छी तू कहबो करती दोसर से बियाह कर तो हम नहीं करतू पति हमरा पर शक केलकै तऽ हम मजाक को देलिए मजाक केलियै ओ मजाक हम तऽ मजाक केलियै साला कहिका कि बहिन ये छोटू जमाई कि बोलिए ये यहाँ ठीक छियै हाँ ठीक है नहीं कथी देखलै नौटंकी एकर नौटंकी तऽ बगावत करै छै क्या आदमी है क्या नौटंकी मजाक के तोहर गलती नहीं हो वन मजाक करते वही मजाक के साथ में मर जाती त हमरा ऊपर कलंक लाग जाते तोरा ऊपर नहीं लाग हमरा पर शक केला के कहो मम्मी को चला बना दे शादी नहीं करब जाइ छी दोसर लड़का से करबे हे भगवान आइ हमरा भाई के कुछो होइतै ने तब हम देखती अहाँ से। हमरे गलती खाली नहीं है भैया हम कह देलिए ओकरो गलती है हमरा पर ओहन शक केला केलकै से दोसर छोरा से बात करै छै अरे, सब आदमी भऽ सकै छै बुझलै कि नहि भाई हम एकटा बात कहै छी ई शंका सुंकी कला रहते जल्दी जल्दी जब बियाह करही के है दुनू करा के त करा दू जल्दी अच्छा ठीक है यही लगन में एकरा बियाह करा दे चल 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 भाई से ये ना मजाक नहीं करू हम नहीं करब बुझलिए लगन है पंडित जी के कह के दिन ठेकालू जल्दी जल्दी करू त हम दिन ठेका लै छी अहाँ सब एकदम सोरियान में लागि जाओ हम जाइ छी चल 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 तोरा के तैयारी कर गमाय के प्राण ल लेलक ई सब के ये ना करतै लवली आ तो हमरा से प्यार करै छी ने आ करै छी हरदम सब उते दू जाओ ना तसे हम ये बात तू लेला तो मजाक के ले चलिए क्यों नहीं मजाक कैले चली आ जान प्राण त उड़ा देली जाओ ना, जाओ मम्मी। बियाह करा दै छी जाओ जाओ मारे उड़ा के बात नहीं करू आ तू बढ़िया से अपन लोल ठोर तो ठीक नहीं बढ़िया से हां हमरा के नंबर चक्कर छल ककर नंबर है के कौन ठीक तू बात करते होबी की के माय गे जे मौसी के बेटा के नंबर छलै राहुल बात छलै हां देखी तू केहन से जो बा छोटका जमाई बा भ जाय हो न हुआ ना के